नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जाढ़क कारण धनुषा सहित महोत्तरी, सिरहा, सप्तरी लगायतक क्षेत्र सभक जनजीवन प्रभावित। जाढ़ से कठुआ का आइ 6 गोटे के मृत्यु। पुलिस के सक्रियता बढ़ला बाद अवैध कार्ड धमाधम बरामद होबा लागल। प्रवेश परीक्षा के उत्तर पुस्तिका अख्तियार के नियंत्रण में। शांति प्रक्रिया पूरा नहीं होबा में माओवादी जिम्मेवार रहल कांग्रेसक सभापति कोइरालाक आरोप। सरलाही से 5 लाख मोल बराबर के अवैध बरामद। किछु दिन एम्हर बढ़ल शीतलहरी आ जाढ़क कारण धनुषा सहित महोत्तरी, सिरहा, सप्तरी लगायतक क्षेत्र सभक जनजीवन प्रभावित भेल अछि। जाढ़क कारण कठुआ का आइ 6 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला सब में सिरहा गोविंदपुर 5 रहनिहार हाल राजविराज 5 में डेरा लऽ कऽ रहि रहल 22 वर्षीय प्रमोद कुमार चौधरी रहल अछि। स्थानीय छिन्नमस्ता एजुकेशनल एकेडमी में सिविल ओवरसियर के पढ़ाई करैत आयल चौधरी जाढ़क कारण बेहोश भेल आ किछुए देरक बाद मृत्यु भेल छल। तहिना आइए जाढ़क कारण सप्तरीक ब्रह्मपुर गाविस 3 रहनिहार 1 वर्षीय समझना चौधरी तथा सप्तरीक महदेवा 3 निवासी 20 दिनक नवजात बालिका रूपा मंडल के मृत्यु भेल अछि। एहि बीच जाढ़क कारण सप्तरी के गम्हरिया वीरता गाविस वार्ड नंबर 1 रहनिहार 45 वर्षीय श्याम ठाकुर के आ पथरा वृद्धापुर निवासी 58 वर्षक ननकू पंडित कुम्हार के तथा धर्मपुर गाविस वार्ड नंबर 3 रहनिहार 55 वर्षीय उपेंद्र झा के मृत्यु भेल अछि। जाढ़क कारण अन्य कामकाज सेहो प्रभावित भेल अछि। जाढ़क कारण हाल निमोनिया, कोल्ड डायरिया लगायतक रोग सब सेहो बीमारी होबयवला सबक संख्या बढ़ैत गेल स्थानीय अस्पताल सब जनौलक अछि। सप्तरीक पूर्वी क्षेत्र में वन फड़ानी तथा काठक तस्करी भ रहल समय में पुलिस के सक्रियता बढ़ला बाद अवैध काठ धमाधम बरामद होबय लागल अछि। एहि क्रम में पुलिस आइ सप्तरीक बकधुआ गाविस क्षेत्र सँ 50,000 सँ बेसी अवैध काठ बरामद केने अछि। साइकिल पर लोड क कऽ करीब 25 गोटे के संख्या में रहल काठ तस्कर सब चूरे क्षेत्र सँ वन फड़ानी क कऽ 29 थान सखुआ के काठ लऽ जा रहल समय गोप्य सूचना के आधार में पहुंचल प्रहरी के टोली काठ नियंत्रण में लेने प्रहरी उपरीक्षक गणेश बहादुर थापा क्षेत्री जानकारी देलनि। पुलिस आबि रहल देखला बाद तस्कर सब भागल छल। बरामद कयल गेल काठ सब आवश्यक कार्रवाई के लेल जिला वन कार्यालय सप्तरी में बुझाओल गेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। महोत्तरी या धनुषा जिला के महोत्तरी सदरमुकाम जलेश्वर में रहल कारागार मरम्मत आ संभार आ पुनर्निर्माण के अभाव में जीर्ण बनित गेल अछि। निर्माण भेल वास्तविक मिति के तथ्य नहि भेला बादो ई जेल तत्कालीन राजा सुरेंद्र शाह के पाला में निर्माण भेल बताओल जाइत अछि। कारागार के मूल द्वारे खसि रहल अछि। जीर्ण बनित गेल कारागारक छत खसैत आयल अछि। जेल रहल सतह जमीनक सतह नीचा रहलाक कारणे वर्षायाम में पानी पड़ला बाद जेल भीतर पानी पहुंचलाक बाद कैदी सब विचलित होबैत आयल अछि। 135 कैदी क्षमता भेल जेल में हाल 341 गोटे कैदी सब रहल बताओल गेल अछि। रामानंद युवा क्लब आइ अपन 26म वार्षिक उत्सव साप्ताहिक कार्यक्रम अंतर्गत आइ कवि गोष्ठी संपन्न केने अछि। हिमांशी चौधरी के संयोजकत्व में संपन्न कार्यक्रम में प्रमुख अतिथियों के रूप में नवीन कुमार मिश्र के उपस्थिति रहल छल। कार्यक्रम में परमेश्वर कापड़ी, शीतल झा, रमेश रंजन, श्याम सुंदर शशि, राजेश्वर नेपाली सहितक कवि सब कविता पाठ केने छलथि। क्लबक कार्यक्रम अंतर्गत काल्हि रक्तदान कार्यक्रम हैत। राज्य पुनर्संरचना आयोग में प्रतिनिधित्व नहि भेल कहैत आंदोलनरत संघीय लिम्बुवान परिषद आ सरकार बीचक वार्ता बिना निष्कर्ष संपन्न भेल अछि। सिंहदरबार स्थित शांति मंत्रालय में भेल वार्ता में परिषद कयने आंदोलन के मुद्दा ऊपर संबोधन के लेल सरकारी तैयारी अपुग रहल परिषदक दावी रहल अछि। वार्ता के दोसर मिति अनिश्चित बनल अछि। सरकार आ संघीय लिम्बुवान राज्य परिषद बीच 2064 चैत 6 गते भेल 5 बुंदे सहमति के 3 नंबर बुंदा में राज्य पुनर्संरचना आयोग गठन कयला पर संघीय लिम्बुवान राज्य परिषदक प्रतिनिधित्व कराओल जायत उल्लेख कयल गेल बादो बुंदा कार्यान्वयन नहि भेल कहैत परिषद बीतल रवि दिन सँ पूर्वक 9 जिला में 4 दिन बंद कयने छल। सरकार वार्ता के लेल आह्वान कयला बाद परिषद आम हड़ताल स्थगित कयने छल। वार्ता के लेल परिषदक संजू हांग फालवांग नेतृत्व के टोली एखन राजधानी में रहल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग तिलगंगा कॉलोनी स्थित एक घर में छापा मारि कऽ पूर्वांचल विश्वविद्यालय चिकित्सा शास्त्र प्रवेश परीक्षा के उत्तर पुस्तिका नियंत्रण में लेलक अछि। रुकमणी गेवाली के घर में छापा मारि कऽ उत्तर पुस्तिका आ नंबर कोडिंग मशीन समेत नियंत्रण में लेल गेल अछि। प्रवेश परीक्षा में अनियमितता कयने आरोप में गिरफ्तार भेल चिकित्सा शास्त्र संकाय में डी आर के सिंह सहितक देने बयान में आधार में गेवाली के घर में छापा मारल गेल अख्तियार जनौलक अछि। एहिसँ आगू गौशाला स्थित होटल विजन में उत्तर पुस्तिका सब भेटला बाद अख्तियार सिंह सहितक 3 गोटे के नियंत्रण में लेने छल। कांग्रेसक सभापति सुशील कोइराला माओवादी कारण 7 बुंदे सहमति अनुसार शांति प्रक्रिया पूरा नहि भेल आरोप लगौने अछि। ओ शांति प्रक्रिया आगू बढ़ाबऽ प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई फुर्ती नहि देखौने आरोप सेहो लगौलनि। महाराजगंज स्थित अपने निवास में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत कोइराला लड़ाकू के वर्गीकरण बाहेक के काम नहि भेल में चिंता व्यक्त कयलनि। प्रधानमंत्री विशेष समेत के बैसार नहि बजौला सँ शांति प्रक्रिया गति नहि लेने हुनक कहब छलनि। दल सब बीच अगहन महीना धरि में शांति प्रक्रिया पूरा करऽ जकाँ 7 बुंदे सहमति भेल छल। एहि बीच कोइराला माओवादी महासचिव रामबहादुर थापा के राष्ट्रीय सरकारक प्रधानमंत्री में स्वीकार नहि जा सकैया स्पष्ट कयलनि। माओवादी उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष बाबूराम भट्टराई के विकल्प में महासचिव थापा के नाम राखि रहल समय सभापति कोइराला के एहन कहब बहरायल अछि। कोइराला आपके सरकार के नेतृत्व कांग्रेस करत ताहि के लेल थापा के प्रधानमंत्री होबऽ के संभावना नहि रहल बतौने छथि। विवाद समाधान उप समिति सहमति जुटा कऽ पठौने विषय के अनुमोदन करऽ के प्रक्रिया शुरू भेल अछि। सिंहदरबार स्थित समिति कार्यालय में आइ बैसल बैसार सँ व्यवस्थापिका संसद 2 सदनात्मक होबऽ के व्यवस्था अनुमोदन कयने माओवादी नेता देव गुरूङ संचार कर्मी सबके जानकारी देलनि। गुरूङ के अनुसार समिति के आगामी बैसार में सहमति जुटल अन्य विषय के सेहो अनुमोदन करैत ल जाय के आ बाकी विषय में निर्णय कर संविधान सभा में मतदान हैत सेहो जानकारी देलनि। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड नेतृत्वक उप समिति संविधान लेखन के क्रम में देखल गेल कुल 210 में से 194 विवादित विषय में सहमति जुटा चुकल अछि। पछिला समय काल्हि मात्र उप समिति व्यक्तिगत संपत्ति में हदबंदी नहि लागत सहितक 4टा विषय में सहमति जुटौने छल। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा पार्टी सभापति सुशील कोइराला पार्टी के सुदृढ़ एकता नहि चाहने आरोप लगौने अछि। नुवाकोट के रानीपुआ में आइ कार्यकर्ता संग बातचीत करैत नेता देउपा अपने पार्टी एकता कायम कर देश में भ्रमण में निकलल दावी कयलनि। अपना ऊपर पार्टी विभाजन करऽ के खेल में लागल आरोप झूठ रहल जिकिर करैत देउपा गिरिजा प्रसाद कोइराला संग पार्टी एकता के निर्णय करऽ के व्यक्तिगत पार्टी फोड़त कही हल्ला चलाबऽ के कोनो तुक नहि रहल बतौलनि। अपने पार्टी फोड़ऽ लागल हल्ला फैलाबैत नहि चलऽ संस्थापन पक्ष के चेतावनी समेत देलनि। सभापति कोइराला पार्टी में तानाशाही शैली के अभ्यास कर रहल कहैत देउपा विवाद समाधानक लेल अपने गठन कयने समिति के सिफारिश नहि मानि कऽ नैतिकता गुमौने आरोप समेत लगौलनि। पूर्व पश्चिम लोकमार्ग अंतर्गत सरलाही करमैया गाविस वार्ड नंबर 4 में आइ भिनसर सवारी चेक जांचक क्रम में पुलिस अवैध रूप में आनि रहल करीब 5 लाख मोल बराबर के रासायनिक खाद बरामद कयलक अछि। हरिवन स्थित इलाका प्रहरी कार्यालय सँ खटल पुलिसक गश्ती टोली ना 3 ख 94 96 नंबरक ट्रक में आनि रहल 4,75,500 मोल बराबर के अवैध रासायनिक खाद नियंत्रण में लेलक अछि। डीएपी 200 बोरा, यूरिया 100 बोरा आ पोटास 50 बोरा बरामद कयल गेल पुलिस जनौलक अछि। रासायनिक खाद सहितक ट्रक के पथलैया स्थित राजस्व अनुसंधान कार्यालय पठाओल गेल पुलिस जनौलक अछि। जनकपुर नगरपालिका के सर्वदलीय संयंत्र के बोर्ड प्रतिनिधि भ्रष्टाचारक विरोध में किछु दिन से धरना दैत हाल धरि संबंधित पक्ष सँ कोनो ठोस पहल नहि भेला सँ गंभीर ध्यानाकर्षण भेल मधेश क्रांति फोरम नेपाल जनौलक अछि। फोरम आइ एक विज्ञप्ति जारी क यह अगहन 20 गते सँ 26 गते धरि विभिन्न 10 सूत्रीय मांग रखैत नगरपालिका कार्यालय प्रमुख आ लेखापालक कार्यालय में तालाबंदी क धारणा में बैसलाक बादो हाल धरि संबंधित पक्ष सँ कोनो ठोस पहल नहि भेल कहैत गंभीर ध्यानाकर्षण भेल जनौने अछि। मांग के व्यवस्था क के स्थानीय विकास मंत्रालय आ नेपाल सरकार मौन भ भ्रष्टाचारी के बचाव चाहि रहला सँ पुस 4 गते धरि के मांग के संबोधन नहि कयल गेल त मधेश क्रांति फोरम कड़ा आंदोलन करब बाध्य हैत फोरमक अध्यक्ष संजय कुमार शाह द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। बीतल रवि दिन जनकपुर सँ सटल बिन्दी में बसक ठक्कर सँ गंभीर घायल शिक्षक के इलाजक क्रम में राति निधन भेल अछि। बीतल रवि दिन भिनसर भिट्ठा मोड़ तरफ जा रहल ज 1 ख 311 नंबर के बस विपरीत दिशा सँ आबि रहल ज 3 प 1786 नंबर के मोटरसाइकिल के ठक्कर देलाक बाद जनकपुरक जानकी बोर्डिंग स्कूल के शिक्षक वैजनाथ मिश्र गंभीर घायल भेल छलथि। धनुषा के सिंहरजोड़ा 1 निवासी मिश्र के जनकपुर में इलाज संभव नहि भेलाक कारणे थप इलाज के लेल ओहि दिन धरान स्थित बीपी कोइराला मेमोरियल अस्पताल में रेफर कयल गेल छलनि। एम्हर इलाजक क्रम में निधन भेल शिक्षक मिश्र प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत एन पैप्सन जिला कार्य समिति धनुषा आ पैप्सन जिला कार्य समिति धनुषा संयुक्त रूप में निजी विद्यालय सब रवि दिन धरि 3 दिन तक के लेल बंद करैत शोक मनाबय के निर्णय कयने बताओल गेल अछि। इलाज के क्रम में लागल खर्च समेत बस व्यवसायी संग नहि देने एन पेप्सन के अध्यक्ष ब्रजेंद्र मिश्रा आरोप लगौने अछि। सहनी के आइ निजी निवास सिंहरजोड़ा में दाह संस्कार कयल गेल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। जाड़क कारण धनुषा सहित महोत्तरी, सिरहा, सप्तरी लगायतक क्षेत्रक सभक जनजीवन प्रभावित। जाड़ सँ कठुआ आइ 6 गोटे के मृत्यु। पुलिस के सक्रियता बढ़ला बाद अवैध खाद धमाधम बरामद होबय लागल। प्रवेश परीक्षा के उत्तर पुस्तिका अख्तियारक नियंत्रण में। शांति प्रक्रिया पूरा होबय में माओवादी जिम्मेवार रहल कांग्रेसक सभापति कोइरालाक आरोप। सरलाही सँ 5 लाख बराबर के अवैध खाद बरामद। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। ताधरि सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू, जानकी।